रे बड़ी कस के लागल रे लोटा कहां रे? कथी लाग गेलो? झाड़ा लागल सरवा, जल्दी ला लोटा ला। नी हमर लोटा है। दे दे अरे का लोटा? एमे हम पानी पिए छी। जा दे दे ना, दे दे जा, बड़ी कस के लागल। खोज लू भाग सरवा। रे सार पेटला बुढ़वा हमरा दूरा पे की करे छे रे तू? ए सरवा रे कस के लागल रहलो रे। रे साला उन्नी उन्नी जे ठूसै छे दक्षिणा में तो सार हमरे दूरा मिले हो तोरा ह गेला रे। का करबे रे सरवा, कनी त धागे थी ना। असला दक्षिणा समय जे पैसा सब मिले हो की करे छी साला? बाथरूम ने बनवा हो घर में रे सार बुढ़वा कहीं के। आय रे सरवा रे पानियो गिरा देल सार कहीं के, इहे पानी अभी घुसा देबो ओही में सार बुढ़वा कहीं के। साला हमरे दूरा मिले उधर हो गेला। हां उधर सारा आदमी सब है बहुत। सार टीकी खार करके ये दूरा मिले हो तोरा एगो हो गेला रे सार कहीं के। हम बाहर जाय छली साला हमरा बदबू सुन के बाहर जाय पड़त। आप साला हमर जतरा तू खराब कर देले पेटला कहीं। भाग सार भाग। पर झाड़ा फिर ले छी, कल चला के धोखार देबे। चाचा बर्तन सब धो लेलन गए मैं गए। ए पंडित जी ई कोन करनामा क्या ककरो कल दूरा पर जाके ना काम करबे? झाड़ा फिरे छे से की करबे? जगह नहीं मिले छले त की करिए? बाप रे बाप, जगह नहीं मिलता त की हमर कल पर आब कहां झाड़ा फिर देबे? यौ कहली की धोखार देबे कल पर झाड़ा फिर के। गे मैं गए ते पंडित जी भक एहन गंदा विचार रखै छे। छी केहन पंडित जी छी अहाँ? गाँवे गाँवे पूजा पाठ करबै छियै, लोक के बियाह शादी करबै छियै, ओतऽ जे दक्षिणा मिलै रुपैआ मिलैया से की करै छै? बाथरूम किया नहि बना लै छी? की करबे, कैश के लागल छलै त की करिए? बाप रे बाप, केहन लोक है से नहि जानि पड़े। अब जे हमरा घर के धिया पुता चल जाता अहाँके घर घर दूरा पर झाड़ा फिरल त अहाँ फिरे देबै से कहू त? से त नहि नहि फिरे देबै। तहन बताइयो अपन घर अहाँके बड़ चिकन, हमर घर कथी गुमुत वाला है? जाब के मुँह देबै हाकि देबै जे मन हो से कऽ देबै यौ। आँय बाप रे बाप, एते पंडित जी देखलहुँ लेकिन अहाँ सनक पंडित जी हम नहि देखलहुँ। हमरो सबके तऽ पंडित जी छथिन, कहाँ एहन विचार के छथिन जेहन अहाँ छी? आँय की करबे, खेत में बड़ी आदमी सब है। खेत में आदमी छै से हम बुझलिए, तो घर में कैला ने अहाँ बाथरूम बनाबै छी से कहू ना? एते रुपैआ की मिलल से केलिए की अहाँ? कहाँ दे दक्षिणा कोई देबे नहीं करे। तऽ दक्षिणा नहीं दैया, कते झूठ बजे पंडित जी। अच्छा ठीक है, आ जाओ हम कर ले छी पहले। हैं एते करबै जे मैं हम देख लेलियै, एते बाज लेलियै तैयो कोनो फर्क नहि। आ कहै छथिन अहाँ जाओ हम एते करबै, चुपचाप गेलहुँ कि नहि गेलहुँ जन्ने से एलहुँ नहि जाओ अपन। बाप रे बाप, नहीं गेलै तऽ हम घर से बजबै छी अपन दुल्हा के, नहीं तऽ अपन सास ससुर के धक्का मार के भगात अहाँके। की करबै, बड़ी कैश के लागल है। बाप रे बाप, कैश के लागल? बजाउ तऽ कहू ने तऽ हम बजबै छियै, हम घर में छथिन आदमी। अच्छा ओन्ने साइड में कर लै छी। साइड में नहि करबै, जाओ खेती पथारी बहुते छै ओन्ने जाके करियौ घर, लेकिन हमर सबके घर दूरा पर अहाँ नहि कर सकै छी। बाप रे बाप, जाउ ने कैला मुँह देखै छियै हमर अहाँ। केहन पंडित जी से नहि जानि पड़े। एते पंडित जी देखलियै लेकिन हिनका सनक पंडित जी हम नहि देखलियै। अभी हमरा घर में एलखिन, नहीं जाना अब ककरा घर में जेतै झाड़ा फिरे लेल की जाने गेलियै। सर हमरा घर में कोई है नहीं, सारी पादलक के महको लगे सार हमहूँ नहीं पदलिए। यही सार के देखिए इधरो नहीं सार कोनो बच्चा उच्चा तो नहीं। अरे सार केकरो घर नहीं मिलाओ, हमरे घर में सार आके पाद देली। सार खाय छली से नहीं देखै छली। भाग सार, हम पादे लेने आयल छली, हम हगे ले आयल छली। ये सार कहि के हगे लेल बार ले आयल छली हमरा घर में। सार खाय छियै से नहीं देखै छी। सार पंडित लौरा के छै, हमरे घर मिले हौ। आँय हां सार एते जे दक्षिणा लै छी, घर में बाथरूम नहीं ने बनबे होय हौ। हमहूँ जाइ छै सार कैमरा चले तोरा देखै छौ सार 1100 रुपया लै छी एगो पूजा करबै के। 11 रुपया तऽ दै है। भरि रात हम आँख खोलै छै जे हमरा देबे नहीं करे 1100 रुपया, आ तोरा कहाँ से देतौ 1100 रुपया? आ तुरंते दूगो मंत्र ओम फोम कऽ दै छी भऽ गेल। आँय आ तैयो सार कहि के कहै छी हमरा सार बाथरूम नहीं बनबे होय घर में। भाग सार हमरा घर से भाग सार दोसर घर पर जो हो गए सार निकल ना भाग जा सार भाग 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 सार पंडित कहीं सार कहाँ लेके छी कहाँ धो दे पता ही नहीं चले। सार फिर पदान पदान सार पंडितवो के बेर लागल एबे लगे हम ही पैद देलिए कोई बात नहीं की हो गेल हमरो से छूट गेल। हां साला जी बोली हन कते दूर और है? बस आ बगले में छै। जल्दी चल बड़ी जोर से लागले जल्दी चलू। जीजा जी रात भर में कते खा लेली? दूर सार नहीं तन तोर बहिन सार दुओ के बदला चार गो खिला देलको बाबू हो। चलो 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 जल्दी चलो ना हो। तू सार आप के दूर हो? बस आइए गेले आइए गेले चलो ना अपने खेती में हगाए चलो ना तोरा। अरे बाप रे बाप अरे बाप जा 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 ये बउआ केता जाय छै जीजाजी के लक यौ? अरे सझारा फिराबे ल जाय छियै। बाबूजी गोर लागै छी। हां खुश रहू खुश रहू। बाप रे बाप आब ते झाड़ा लागि गेल केहन जीजा है से न जान पर मुंह पर पाद के चलि गेल। त भोरे पंडित के देखलियै घर पर आबि के हो गेल छलै आइ कल तर अभी देखै छै जीजा के आजका दिन खराब है की करियो। ये सार आप के दूर हो आइयो आइयो आ गेले बैठ बैठ निये पर बैठ बैठ। अहाँ जाउ नी बैठू हम ठीक छै? ठीक है अहाँ बैठू। बाप रे बाप साली से हमर कितने खेल के बाबू हो आ बुझाए पेट के मोड़ देलकै। आ किधर किधर है किधर? ए बुआ झाड़ा फिरे जाय छै। ए उनी हमर जीजा फिरे जा रहा। ए सरवा बड़ी कैसे लागल हो रे। पंडित जी हां बाप रे बाप पहिने रात में हमरा पूजा करबे नहीं छलिए। हां बुआ झाड़ा लागल है हमरा। तो बोरे बोरे छिछियाए कहां छी अहाँ? बहुते पूरी सब्जी खा लेलिए। ओ झाड़ा लागल है? हां अभी हम फिर गेले उनी नहीं जाओ हमर देख लेबे अहाँ हम हगलिए से। एनी एनी हम कर नहीं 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 उनी नहीं जाओ हम हगलिए से देख लेबे। हम उनी चल जाओ। नहीं नहीं चल जाओ। नहीं नहीं पंडित जी बाप रे बाप तोरा सब सार के अतरी सड़ल हो रे हमरो से ज्यादा हग देलको साला जी। बोल जीजा हमरा देखो त ई हग देलक की। बाप रे बाप अरे बाप रे बाप सार पंडित जी हग देलको। चल आब हम जाइ छियो घरे। सरवा धोतियो खराब हो गेलो। भाग सरवा तू सब धोतिये में।